आइ हो अकेले ई कथी करै छह? ए दीपावली नहि मालूम हँ, दीपावलीके तैयारी करै छियै। आ तोरा जरे असलम छल सिप्पी ओ कतऽ गेला? ओ घड़ी हेतै दीपावलीमे। आब कह ने कोनो बात। ए तो संगे संगे आइ दीपावली है ने। हाँ। हुक्का लोली संगे संगे भेजती ने। नहि नीक लगै ने अकेले? नहीं निमन लगे अकेले। ठीके कहै छ, ठीके बात कहलकै। नहि, असलमके लैए अबै छै अपना घरे। जाइ छै माइसँ बात करि लै ला, मम्मीके कहबै आ जाइ छै ओकरा लैए अबै आइ। भैया, कतऽ जाइ छह तू दियाबती के दिन में? ए देखी ने, अकेले हमरा नीके नहि लगे है, से दियाबती है ने, जाइ छै असलमके बजा के लगे। पबनी दिन में नहीं जाना। ए असलम भैया के हाँ, बजाइ छह? हाँ। ए होते होते जा, जल्दी चले आ। हाँ। सब गोरा मिल के दियाबती बना। हाँ, असलम ओहि दुआरे जाइ छै कि असलमके बजा के लबै ने। हाँ। तऽ संग संगे हुनको लोली भजबै आ ओकरा जरे हमरा ओकरा बिना अकेले नीके नहि लगे है की। हाँ होते। हेले। सब गोरा रहे तो भैया सब बहुते बढ़िया हेतै लगे। हेतै, ताले काम कर तू सब। होते। असलम, ए असलम, कतऽ छियै? सुन अनिया। नमस्ते आंटी। कहली असलम कतऽ गेल? घर में सुतल हते। ए कनिका काम छलै के कनिका वो असलम बजा के दिए। कनिका असलम के लऽ जाइ छै अपना घरे की ओ आइ दीपावली है ने, तऽ कहलियै संग संगे रहबै आ ओहिने हमरा घरे ओ हुक्का लोली भजतै। तब बजा दिया, सुतल हते। हाँ, कनिका बजा दियौ, कहियौ ने साथी आयल है। साथी आयल है? हाँ। तऽ बजबै ला छै। हेतै, बजा दियौ। असलम। अबै छी। या कनिका जल्दी, आइ दीपावली है, लेट भऽ जेतै, नहि तऽ साँझमे फेरो अथियो भऽ जेतै हुक्का लोली। अबै छी, अबै छी। सुतले चलिए असलम। कथी करिए, कतऽ जिए? ए चल न हमरा घरे, ओ हमरा अकेले नीको नहि लगै छल ग। आइ दीपावली है की। हमरा सबके दीपावली नहि होइ है। चल न, संग संगे रातिमे ओ हुक्का लोली भजती, दीप बारती, चल। हमरा सबके परम्परामे दीपावली दीपावली छठि सब हेबे नहि। यार ठीके है, तोरा सबके परम्परामे तोरा सबके कोन भगवान मानै छै? अल्लाह मानै छी ने? हाँ। तऽ कोनो बात नहि है, आ हमरो सबके हिन्दू आ मुस्लिम सब भाई भाई छै, बुझलियै? ओ तऽ है। तऽ चल, बुझलियै? आ रातिमे ओहिने हुक्का लोली भजबै, ओहिने रमाइलो करब आ हम तोरा लै लए एलियौ। एकटा बात बुझबही तऽ हम तोरा लै लए एलियौ, हमरा अकेले नीक नहि लगै छै। और मम्मियो नहि देतै इजाजत जाइके। यार एना कैला कहतऽ, जबकि सङ्ग सङ्गे खाइ पियै छियै, सङ्ग सङ्गे एते घुमै फिरै छी आ आइ जे हम मतलब सङ्ग सङ्गे कहै छियै चल दीपावलीमे, तऽ कहै छी कि घरेसँ मम्मी इजाजत नहि देतै। अरे तोरो तऽ अल्लाह भगवाने होइ है आ हमरो सबके भगवान भगवाने है। ओ तऽ है। भगवान सब एकेटा छै, मात्रे इंसान जे छै ने कि एहिठाम कोइ क्रिश्चियन तऽ कोइ इस्लाम तऽ कोइ हिन्दू तऽ कोइ मुस्लिम, बट खूनके रिश्ता और सबके ब्लड जे ब्लड छै ने, खून एके रंगके छै, लाले छै। ओ तऽ लाले है। तऽ हमरा अहाँके भगवानमे केला एना डिस्क्रिमिनेशन कऽ रहल छी यार? हम विशेष कऽ कऽ हम तोरा लै लए आयल छलियौ, आब आब तऽ तू सैड बना देली हमरा यार। चल चल, ओ बात सब छोड़ आ चल, मम्मी से एक बार ये बुझी, इजाजत लही, कथी कहौ, आ चल की अच्छा नहि लगै छै। संग संगे रहै वाला इंसान छै अपना यहाँ कोइ। होतै तऽ हम अबै छी मम्मी से पूछि कऽ। दीदी, साथी आयल है, ओकरा घरे दीपावली है तऽ बोलबऽ लागी आयल है। कथी कहै छी तऽ? कहीं जाए लागी, आब जाए पड़ते। कै लागी ओकरा घरे, कोन काम खोजू? दीपावली है, बोलबऽ लागी आयल है तऽ जाए पड़ते। तू कहे आब जा ही पड़ते, नहि जेबही तऽ की केना होतै? संगे रहै छी, खाइ छी, पियै छी, आब दीपावलीमे नहि जेबही तऽ केना होतै? हमरा सबके मुस्लिममे ओहन रीति परम्परा नहि है आ पर्व ओहन नहि चलै, नहि मान्यता होइ है, तऽ केना कऽ जेबै? तू कहे आब जा ही पड़ते साथी, आब की केना करिए? हेतै तऽ जो, की करबी, आ नहि माने होतै। होतै। उठू दोस्त। कथी पुछलियै मम्मी से? हाँ, उठू ना। अरे बा, ई केना केला एते बड़का खुशी? मम्मी नहीं चले घरे, दीदी के कहली तऽ दीदी मान गेली, कहल के जाए लागी। हाँ। वही ला जे है हुक्का लोली सब खेलिए है। हाँ, तो मम्मी दीदी कहल के जाए लागी। ए, कहला जाए लागी? हाँ। ए हेतै, चलू तऽ। चलू। अपने सब गोटा के ई वीडियो केहन लागल गा? वास्तवमे हमरा अहाँके समाजमे एगो इहे रीति रिवाज चलि रहल छै कि जे हिन्दू काज करै छै, जे हिन्दू पर्व मनाबै छै, ओ मुस्लिम नहि मना सकै छै, आओर जे मुस्लिम मनाबै छै ओ हिन्दू नहि मनाबऽ सकै छै। जबकि हमरा अहाँके जे खून एक लाल छै, जब हमरो अहाँके जन्म एगो माइए बाबू देने छै, धर्म अलग छै, सब धर्म अपना अपना ठाँवपर नीक छियै। हम धर्मके बिगाड़ऽ नहि चाहै छी, बस हम ई कहऽ चाहै छी कि एगो साथी भाइके नाता होइ छै, जे रिलेशन होइ छै, ओकरा धर्ममे जाकऽ हमहूँ सपोर्ट करि दै छियै, हमरा धर्ममे जाकऽ ओहो सब गोटा आबिकऽ सपोर्ट करि दै छै, आओर मिलकऽ चलऽ पड़ै छै। ई हमराके जे हम ई वीडियोके मार्फत देखाबऽ चाहली अहाँ सब गोटाके। यदि ई वीडियो सब नीक लागल हैत तऽ जरूर शेयर करब, आओर ताहि क्रममे हमर टीमके साथ जुड़ऽ चाहै छी, अहाँ सब गोटाके देखाबऽ चाहै छी जे एहि वीडियोमे जे साथ देने छथि। अपने सब गोटाके जो नीक लागल हैत तऽ हमरा सबके जे चैनल छै मैथिली तड़का, प्लीज सब जना जाकऽ सब्सक्राइब कऽ देब, आओर दीपावलीके बहुत सारा शुभकामनाएँ।